मैथिली अथवा हिन्दीमे हम सतत लिखैत रहैत छी आओर हम कविताके माध्यमसँ अपन विचारके हमेशा व्यक्त करैत रहै छी। सृजन शक्ति तऽ ईश्वरके अधीन छनि, ई कखन ककरा हृदयमे सृजनके शक्ति प्रदान कऽ देथिन ई कहनाइ तऽ हुनके हाथमे छनि। हम सतीश चन्द्र झा एहि क्रममे एकटा किताब लिखलहुँ जाहि किताबक नाम अछि राजर्षि भरत। इच्छा भेल जे कविता तऽ हमेशा लिखैत रहै छी, परन्तु एकटा किताब, एकटा महाकाव्य प्रारम्भ कयल जाय, प्रयास केलहुँ। आओर रामपर तऽ सभ लिखै छथि, राम तऽ स्वयं भगवान छथि, हुनका पर दू शब्द कहनाइ ई उचित नहि, परन्तु इच्छा भेल जे भरत जे रामके वनवास अवधिमे 14 वर्ष तक ओ अपन राजपाट सब किछु छोड़ि कऽ पर्णकुटीमे निवास करथि, हुनकर कोनो दोष नहि रहनि जीवनमे, तऽ मायक निर्णयके कारण हुनका पर अनेक प्रकारक समाजक लाञ्छना लागि गेलनि। तेँ हुनकर तपस्या जीवनमे ओ 14 वर्ष तक जे रहल ओ हमरा लेल एकटा प्रेरणाके स्रोत रहल, क्योंकि एकटा सामान्य आदमी रहितो भरत राजाके सङ्गे सङ्गे एकटा ऋषिके रूपमे पर्णकुटीमे रहलथि आओर हुनकर जे समय काल रहलनि ओहिमे अपन पथसँ ओ कहियो विमुख नहि भेलथि। तैँ इच्छा भेल जे भरतपर किछु लिखल जाय आओर एहि किताबके हम लयबद्ध करी आओर धीरे धीरे सम्पूर्ण किताब यदि हम गाबि कऽ अहाँ सबके समक्ष उपस्थित होइ तऽ ई सबके लेल नीक रहत। चूँकि किताब लऽ कऽ पढ़नाइ आइ काल्हि सम्भव नहि भऽ पबै छै आ नहि हम किनको किताब भेज पबै छियनि, जे केओ अयला हुनका ई किताब दऽ देलियनि, किताबक हम बिक्री नहि करै छी। तऽ ई हमर प्रयास पहिल जे हमर काव्य अछि ई प्रयास केहन अछि ई अपने सबसँ निश्चित रूपसँ अपेक्षा रहत जे किछु कही। आओर अहिना सोशल मीडियाके माध्यमसँ हम अपन सम्पूर्ण किताबके अहाँ सबके समक्ष व्यक्त करैत रहब। सबसँ प्रथम हम अपन परिचय जे एहि किताबमे लिखने छी ओहिके अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। पुनः ओहिसँ आगाँ फेर बढ़ब। हम मिथिला यूनिवर्सिटीसँ दर्शन शास्त्रसँ एम ए केने छी आओर सङ्गहि 10 वर्षसँ ज्योतिष शास्त्रके अध्ययनमे लागल छी। हमर एकटा यूट्यूब चैनल सेहो अछि सतीश भविष्य ज्योतिष, जाहिपर हम ज्योतिषके सम्बन्धमे अपन विचार हरदम व्यक्त करैत रहै छी आओर देश विदेशसँ जानकारी एहि सम्बन्धमे प्राप्त करबाक इच्छुक रहै छथि हुनका हम समाधान सेहो करैत छियनि। 61 साल हमर उम्र आ पूर्ण भऽ गेल अछि, 62मे हम प्रवेश कऽ गेल छी। हमर परिचय कविताके रूपमे अहाँ सब सुनू। अछि नाम सतीश वत्स गोत्री नगवासक मूल निवासी छी। अछि नाम सतीश वत्स गोत्री नगवासक मूल निवासी छी। एहि राम जानकी केर नगरक भऽ गेलहुँ आब हम वासी छी। अछि भेल जन्म कार्तिक मासे, अछि भेल जन्म कार्तिक मासे, छल बरख 1964 के दिन मंगलवार शुक्ल पक्षे, अछि तुला लग्न दानव गुरु के। निज राशि कुंभ शनि सौं भेटल, निज राशि कुंभ शनिसँ भेटल, तेँ चिन्तनशील सतत रहलहुँ। साहित्य सृजन गुण शुक्र देलथि, एकान्त प्रेम शनिसँ पौलहुँ। नवमंडल के नौ ग्रह समान छी, नौ सदस्य हम परिवारक। हम दू प्राणी गृहिणी हीरा, सब सुख अछि भेटल सम्बन्धक। दूटा दुहिता लीसा आ लिपि, दूटा दुहिता लीसा आ लिपि, छथि पुत्र चिराग सजग सुन्दर, तनवी नातिन नाती युवान, आदित्य विकास जमाए हमर। हे महादेव, हे महादेव भोले शंकर, हम सब कऽ रहलहुँ अहाँक विनय। सब रहै प्रसन्न सतत जग में, दुख के नहीं छाया कतहु पड़े, दुख के नहीं छाया कतहु पड़े। धन्यवाद।